गोर नारी सुंदर लक लक पातर, चंद्र बदन सन सब गुण आगर। गोर नारी सुंदर लक लक पातर, चंद्र बदन सन सब गुण आगर। चले मेहरनी बोल कोयल सन, चले मेहरनी बोल कोयल सन, मृगनैनी ससलाह क दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया, बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया। कन्या एहन लाभ पढ़ल लिखल लाभ, सेवा करे सास ससुर के तेहन लाभ। कन्या एहन लाभ पढ़ल लिखल लाभ, सेवा करे सास ससुर के तेहन लाभ। प्रेम करे निज पति देव सा, प्रेम करे निज पति देव सा, उजरल घर आबाद क दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया, हाँ बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया। बियाह बेटा की खुएबी, बहुए के आंचल में जीवन बितेबी। कर बियाह बेटा की खुएबी, बहुए के आंचल में जीवन बितेबी। कर बियाह घर द्वार तू बिसर दे, कर बियाह घर द्वार तू बिसर दे, कोना ई घर के तबाह के दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया, हाँ बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया। करबै बियाह बाबू बहुते कमेबै, अहाँके चरण छोड़ी कत सुख पेबै। करबै बियाह बाबू बहुते कमेबै, अहाँके चरण छोड़ी कत सुख पेबै। रहे आनंदित अहाँके तने, रहे आनंदित अहाँके तने, खाली आशीष दे वाह वाह क दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया, बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया। एगो नीक कनिया सा, एगो नीक कनिया सा निकाह क दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया। बाबूजी ओ बाबूजी बियाह क दिया सुनल छी अहाँ सब। कार्यक्रम मिथिलांचल में मनोज झा मुक्ति आ सरोज खिलाड़ी के स्वर में रहल ई गीत सुनली अहाँ सब पानक पात एल्बम से। कार्यक्रम मिथिलांचल अहाँ सब सुन सकै छी सब बृहस्पति दिन आपसे 11 बजे से 12 बजे तक केवल मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्ज में। ई एफएम एस काठमाडौँ महानगरपालिका द्वारा संचालित मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्ज कार्यक्रम में हार्दिक हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबके साथ में हम छी सरोज खिलाड़ी। मित्र लोकनि, आजु कार्यक्रम में हम अहाँ सबके आन आन कार्यक्रम के तुलना में कनिका फरक कार्यक्रम राख के विचार में आयल छी। आजु कार्यक्रम आन आन कार्यक्रम के तुलना में कनिका फरक रहत। आब कतेक दिन हमसब भूकंप के त कहियो राजनीति बात सब कह के ई कार्यक्रम चलाबित रहब, सब दिन एकैटा बात राख से बढ़िया आजु कार्यक्रम के कनिका फरक बनावे के प्रयास कयने छी। आजु कार्यक्रम में हम सेहो पाहुन के लऽ कऽ आयल छी। आ पाहुन हमर सभक ई पाहुन कोनो नेता सेहो नहि छथि, कोनो पत्रकार सेहो नहि छथि, राजनीतिक बातचीत होबऽ के कोनो एहिमे प्रश्ने नहि उठि रहल छै। ई छथि पाहुन युवा गजलकार, जाहिठाम गजल गजल के चर्चा होइ छै, जाहिठाम ऑनलाइनमे हमसब गजल पढ़ै छी, जाहिठाम हमसब पत्र पत्रिकामे गजल पढ़ै छी, जाहिठाम हमसब कोनो जगह चलि जाइ छी किछु गजल हमरा सबके याद अबैया, कोनो कार्यक्रम होए, ऑनलाइन होए, पत्र पत्रिका होए, हिनकर गजल ओहिठाम रहबे करै छै। मैथिलीके प्रायः अहाँ सब जे वेबसाइट सब छै, पेज सब छै मैथिलीके, ओहि सबमे सेहो अहाँ सब गजल पढ़ि सकै छी। ई गजलकार छथि कुन्दन कुमार कर्ण जी। हिनका कार्यक्रममे हम सबसँ पहिले स्वागत कर जाइ छी। जी, अपनेके स्वागत अछि कार्यक्रम मिथिलाञ्चलमे। जी, बहुत बहुत धन्यवाद सरोज जी। कुन्दन जी, हमरा जे कहबाके छलै से तऽ हम कहि देली। एक बेर हम चाहब जे अहाँ अपन पूरा परिचय हमरा सबके श्रोताके दियौ। जी धन्यवाद। हमर नाम कुन्दन कुमार कर्ण, हमर घर राजविराज सप्तरी भेल। एखन हम काठमाडौँमे रहि रहल छी। आ विगत 10 वर्षसँ बेसी समय अवधिसँ हम मैथिली साहित्यिक क्षेत्रमे खास कऽ गजल दिस कलम चला रहल छी आ मैथिली मिथिला मैथिलीके विभिन्न रूपे सेवा कऽ रहल छी। अपनेके घर कतऽ भेलै कुन्दन जी? हमर जे थाई ठेगाना छै से सप्तरी जिल्लाके जमनी मधेपुरा गाविस वार्ड नम्बर 8 जी। वर्तमानमे हमर घर राजविराज अछि जी। अखन हम जे छै से पिछला 5 बरिससँ काठमाडौँमे रहि रहल छी। एहिठाम नेपाल सरकारक निजामती सेवामे सेहो कार्यरत छी हम काठमाडौँमे। जी, अपने के हम अध्ययन के बात करऽ चाहब। अध्ययन कतऽ तक कैलियै आ कोन ठामसँ कैलियै अपने? हमर अध्ययन जे छै से एसएलसी तक हम अपन गाँवके स्कूलसँ केने छी। ओहिठाम जनता माध्यमिक विद्यालय खरुरिया छै, ओहिठामसँ हम एसएलसी केलहुँ। एकर बाद श्री महेन्द्र बिन्देश्वरी बहुमुखी कैंपस राजविराज, ओहिठामसँ हम आईकॉम आ बीबीएस केलहुँ। जी जी। स्नातक जी। तकर बाद हम एखन जे छै अहाँके इंदिरा गांधी राष्ट्रीय खुला विश्वविद्यालय, जकर कि केंद्रीय कार्यालय दिल्लीमे छै, जी जी, हम ओहिसँ एमबीए कऽ रहल छी। जी, अपने कहलियै जे हम नेपाल सरकारके निजामती कर्मचारी छी कहि कऽ, कोन कोन ठाम अहाँ कोन ऑफिसमे काम करै छी? हम अखन गृह मन्त्रालय अन्तर्गत अध्यागमन विभागमे कार्यरत छी। ओहिठाम अहाँके केहन ढङ्गके अहाँ महसुस कर रहल छी काममे सेहो, मतलब बढ़िआँ जकाँ काम कर रहल छी या दबाव या किछु छै ओहिठाम, मतलब एकटा फीलिङ्गके हिसाब करऽ चाहब मधेसीके हिसाबसँ? दुनियामे शायद कोनो एहन ठाम नहि हेतै जाहिठाम जे पूरे 100% विभेद नहि है जी। कतौ कम कतौ बेसी जी, किछु ने किछु तऽ सब ठाम रहै छै। तथापि जखन अपना आपके अहाँ मजबूत बना लेबै, अपना आपके मजबूत बना लेबै तऽ शायद ओ चीज सब अहाँके अगाडीमे झुकि जाइ छै। जी जी। एकटा शेर हमरा मोन पड़ि रहल अछि जे कर्म एहन करू जी जाहिसँ जमाना बदलि जाय। कर्म एहन करू जाहिसँ जमाना बदलि जाय, इतिहासक पुरनका सब पन्ना बदलि जाय। वाह वाह। तऽ अहाँ जखन कर्मशील छी जी, अहाँ अपना आपमे मजबूत छी जी, तऽ कतौ ने कतौ ओ सब जे छै से अहाँके आगू छोट भऽ जेतै। जखन काजक बात छै तऽ हम अपन काजमे हमेशा एकदम इन्जॉय करै छी, आनन्द लै छी जी जी। आ पहिल प्राथमिकता हमर काज रहैत अछि, तखन किछु रास्ता केहनो होए अहाँ शौकसँ चलै छी ने? जी जी। कुन्दन जी, अहाँ सँगे तऽ हम बातचीत करबे करब। मित्र लोगन अहाँ सब सुनि लेली, ओ अपन उदाहरण सेहो एकटा बढ़िआँ पाँतिसँ बढ़िआँ पंक्तिसँ हमरा सबके देलथि हँ। हिनका सँगे एकदम झमटगर एकदम माया प्रेमसँ भरल बातचीत सब तऽ करबे करब, मुदा अखनके लेल लेबऽ चाहब एकटा छोट विश्राम। ओहिके बाद हम फेरसँ अयबे करब कार्यक्रम मिथिलाञ्चल लग। जताभावी फोहोर फाल्नेहरूमाथि फोहोर मैला व्यवस्थापन ऐनमा भएको व्यवस्था अनुसार न्यूनतम 500 रुपियाँदेखि अधिकतम 1 लाख रुपियाँसम्म जरिवाना हुन सक्छ। साथमा 3 महिना कैद पनि हुन सक्छ। त्यसैले जताभावी फोहोर नफालौं, दण्ड जरिवानाबाट बचौं। सडक चोक गल्ली सार्वजनिक ठाउँमा फोहोर फाल्नु हुँदैन। काठमाडौँ महानगरपालिका वातावरण व्यवस्थापन विभाग टेकु। दण्ड जरिवाना सजाय हुन्छ, नियमले कसैलाई छोड्दैन, थाहा छ नि। ल यहाँ फोहोर फाल्नेलाई 15,000 जरिवाना गरिनेछ भनेर पो लेखेको छ। हे कहाँ फाल्ने होला यो फोहोर? यहाँ फोहोर फाल्ने कुकुर हो। हे तेरो यहाँ फाल्यो भने पनि कुकुर हुने भयो। कहाँ फाल्ने होला अब? ल यहाँ पनि फाल्न मिलेन बा। अस्ति आउँदाखेरि त यहाँ फोहोरको डुङ्गुर थियो, आज त सफा रहेछ। होइन आजकल मान्छेले फोहोर फाल्न छाडे कि क्या हो? हो, मानिसहरूले फोहोर फाल्न छाडिसके। सभ्य मानिसहरू घरको फोहोर घरमै तह लगाउँछन्, कुहिनेलाई मल बनाउँछन्, नकुहिनेलाई पुनः प्रयोग गर्छन्। अनि तपाईँ चाहिँ के गर्नुहुन्छ? स्थानीयपनको आवाज मेट्रो एफएम 94.6। फिर से स्वागत अपने के अपने से कार्यक्रम मिथिलांचल के साथ में। यदि आई मात्र अहाँ रेडियो खोल लिया, अखन मात्र अहाँ ई कार्यक्रम सुनि रहल छी, तखन अहाँ छी कार्यक्रम मिथिलांचल के साथ में। अहाँ सबके साथ में हम छी सरोज खिलाड़ी, हमरा संगे छथि हमर पाहुन कुंदन कुमार कर्णजी। आ ई कार्यक्रम के बारे में हम कह चाहब जे ई कार्यक्रम आपसँ अहाँ सब सब बृहस्पति दिन सुनि सकै छी 11 बजे से 12 बजे तक, केवल मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्ज में। ई एफएम अछि काठमाडौँ महानगरपालिकाद्वारा संचालित मेट्रो एफएम। अखन अखन के लेल हम फेरसँ हमर पाहुन संगे बातचीत के क्रम हम आगा जोड़ऽ चाहै छी। जी अपने के फेरसँ स्वागत अछि कार्यक्रम मिथिलांचल में। जी बहुत बहुत धन्यवाद। आब कुंदन जी हम गजल के तरफ अहाँ संगे बातचीत करऽ चाहब। ई गजल लिखबाके लेल अहाँ पढ़ली, फेर कतहु पढ़ली, किछु जागीर करै छी, किछु ई सरकारी, आ ओहिके बाद ई गजल लिखबाके लेल गजलमे अहाँके गजलके भीतरमे जयबाके लेल अहाँके ई प्रेरणा कतऽसँ आयल, भूत कतऽसँ सवार भऽ गेल अपनेके? देखियौ जिन्दगीमे की होइ छै तऽ कहियो काल अहाँ जे चाहब से नहि होइ छै, लेकिन जे भऽ जाइ छै ओ बहुत अति उत्तम भऽ जाइ छै। जी तऽ हम किछु चाहलियै लेकिन किछु होइत गेलै। जी जे चाहलियै से नहि भेलै, मुदा जे नहि चाहलियै से जे भेलै से हमरा लेल अति उत्तम भेलै। चाहली कथी? हमरा जे छै से कनिएटासँ अहाँके गीत सङ्गीत म्यूजिकमे बहुत इंटरेस्टेड रही, हम रुचि रही, तऽ हम म्यूजिक एजुकेशन लेबऽ चाहैत रही। जी आ एहिमे अपन करियर बनाबऽ चाहैत रही। हाँ आब किछु कारणवश लोकके जीवनमे विभिन्न नीचा ऊपर होइत रहै छै जिन्दगीमे। जी तऽ किछु कारणवश हम ओहि तरफ नहि जा सकलहुँ, तऽ बाध्यतावश जे छै से हम अहाँके मैनेजमेंट एजुकेशनमे कॉमर्समे लागि गेलहुँ। जी आ ओहिसँ अगाडि बढ़ि रहल छी। आब जखन गजलके बात करबै अहाँ जी जे ई हम कोना शुरुआत केलियै, तऽ हमरा अपन मैथिली भाषा आ संस्कृतिसँ बहुत प्रेम। जी हम कतहु रहै छी तऽ एहिसँ हमरा ततबेक लगाव रहै छै। जी हमरा आयब अछि जखन हम छोट रही, गाँवमे जे कहियो कोनो सांस्कृतिक कार्यक्रम होइ छलै तऽ ओहिठाम जे छै से हिन्दी शेरो शायरी या नाटक एहि सबके बेसी प्रयोग होइ छलै। तऽ हम सोचियै जे हमसब 24 घण्टा घरमे बाजै छी मैथिली, सुनै छी मैथिली, हमरा सबके जनजीवन माटि पानि सब चीजमे मैथिली अछि, लेकिन जखन कोनो विशेष कार्यक्रम चलि आबै छै तखन ओहि ठाम पर अपन भाषा किएक नहि? जी अपन भाषा के शेरो शायरी किएक नहि? जी उ नाटक सब कथी हिंदी में होय? हिंदी में होइ छलै। भाग जाओ शेरनी आ जाएगा, एकदम विभिन्न तरह के, आ लोक सब इंटरेस्टेड रहे। तऽ हम ओहिठाम तऽ सोचलहुँ जखन बाकी भाषामे ई चीज भऽ सकै छै जी तऽ अपन में किएक नहि भऽ सकै? किया नहि भऽ सकै? जी एकदम। तऽ हम विद्यालय जीवन से अहाँके ई मैथिलीमे शेरो शायरी लिखऽके शुरुआत केलहुँ। जी जी ता धरि हमरा गजलके बारेमे कोनो खास अध्ययन नहि छलै। हम जतबे जानै छली, हमरा पास जे ज्ञान छलै, टूटल फूटल मैथिली तहिया लिखल होइत रहै, तऽ हम तहिना शुरुआत केलहुँ। लेकिन ओकरा निरन्तरता दैत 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 बीचमे बहुत व्यक्ति सबसँ आ विभिन्न मैथिली साहित्यकार सबसँ जे कि हमर अग्रज सब छथि, एहि क्षेत्रमे विभिन्न जानकार सब छथि, हुनका सबसँ जुटैत गेलहुँ तऽ बहुत किछु सिखबाक मौका भेटल। आ जखन प्रेरणाके बात कहबै तऽ ई कोनो केओ व्यक्तिसँ हम प्रेरित नहि छी। जी हमरा अपने अन्तर आत्मासँ जागल जे इच्छा छै हम जी तऽ ओहि कारणे जे छै से हम एहिमे लागि गेलहुँ। जी आ जे कि अखन आबिके हमर एकटा पहिचान बनि गेल अछि। तऽ कुंदन जी हमसब एतेक बात कऽ लेली, फेर श्रोता सबके मतलब कहैत होता कि ई सब खाली गजलके बात करै छथि, सुनबे नहि छै। तऽ हम आओर प्रश्न आओर बातचीत अहाँ संगे करबे करब। बीचमे कोनो रमनगर झटगर एकटा मतलब प्रेमगर एकटा गजल दियौ ने तऽ बीचमे। जी, एकटा प्रेम वियोग वाला गजल छै। जी जी। जेकि किछु बरिस पहिने हम लिखने रही। जी जी। आ जेकि हमर ब्लॉग, फेसबुक आ यूट्यूब पर शेयर केने रही, तऽ ओकरा हजारों व्यक्ति सब पसन्द केने छै। जी जी। आ एकर ओना हम तऽ प्रोफेशनली गायक नहि छी जी, मुदा गजल के लय सेहो हमही बनेने छी। जी जी। आ तऽ लयबद्ध तरीका से एकरा गेबाक प्रयास एकदम एकदम। जी प्लीज। दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल ई सहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, छोड़ि हमरा जखन दूर रहबै सजनी, छोड़ि हमरा जखन दूर रहबै सजनी, भाव में बिनु मिलन के बहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, संग देबै अहाँ नहि जा सुख आ दुख में, संग देबै अहाँ नहि जा सुख आ दुख में, एहि संसार में यौ रहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, ठोर पर एसगर नब हंसी के मोती, ठोर पर एसगर नब हंसी के मोती, दूर रह रही बिरह में गहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, सोचि कुंदन रहल जीवते जिनगी अछि, सोचि कुंदन रहल जीवते जिनगी अछि, अचिया पर अहाँ बिनु डहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना, चोट नेहक भरल ई सहब हम कोना, दर्द मोनक अहाँके कहब हम कोना। खत्म भऽ गेल जी। दुइए लाइन कहलियै भऽ गेल पूरा। पूरा कहलियै? हाँ। अहाँ एहन कहली गजल जे हम सुनते सुनते हमरा बुझायल जे दुइए लाइन कहि रहल छी अहाँ। गजले पूरा भऽ गेल। गजल पूरा भऽ गेल। ई गजल जे अहाँ एकमे गजल ओहोमे अहाँ गाबि कऽ जे सुनाबि रहल छी जी, हमरा तऽ अन्य बातके तुलनामे हमरा बुझाइए जे मतलब ई गजले सुनैत रहिती बरू बातचीतसँ बढ़िआँ। एहि ढङ्गसँ अहाँ कहलियै। आब हमरा ई हम बीचमे किछु राखऽ चाहब कुंदन जी, जी गजल तऽ सब रङ्गके होइ छै, अहाँके खास कऽ कऽ केहन प्रकारके गजल लिखऽमे बेसी मतलब रुचि अछि? हमर गजल लिखबाके कोनो जे कहू एकटा क्षेत्र तक सीमित छै से नहि छै। हम बाल गजल सेहो रचना केने छी जी, भक्ति गजल सेहो रचना केने छी जी जी, आ हास व्यङ्गमे कहबै तऽ हजल सेहो रचना केने छी, प्रेम वियोगसँ लऽ कऽ जिनगीके विभिन्न पक्ष सब लगायत राजनीतिक बात पर व्यङ्ग्य कयल सेहो हमर गजल सब अछि जी। तहिना वर्तमान जे घटना घटित अछि, वर्तमान परिस्थिति जेहन अछि जी, तऽ समय सान्दर्भिक हिसाबे सेहो हम लिखै छी। ताहि दुआरे कोनो विशेष क्षेत्र नहि छै। मोनमे जखन जे भाव उत्पन्न होइ छै तकरा जे छै से शब्द मार्फत हम व्यक्त करै छी। मतलब की बुझै छै कोनो जे हमरा अहाँके जिन्दगीमे जे पढ़ै छी कोनो घटना, ओहि घटना सबके याद कऽ के सेहो गजल लिख दै छी अहाँ? रचनाके तीन टा पक्ष होइ छै जी, चाहे गीत होइ, गजल होइ या आन आन कोनो भी साहित्यिक विधा होइ जी, एकर रचना करबाके तीन टा पक्ष होइ छै। कोन कोन कहबै? पहिल तऽ छै एकटा काल्पनिक जी, दोसर वास्तविक जी, आ तेसर एहि दुनूके मिश्रण। एकटा कोनो रचना होइ छै जे अहाँके पूरा काल्पनिक रहै छै, शायर या कोइ कवि कल्पना केलक आ कल्पनाके शब्दके जाल बुनि बुनि कऽ ओकरा रचना केलक जी। दोसर होइ छै जे वास्तविक घटना जे कि हमरा सबके समाजमे घटै छै, हमरा सबके जीवनमे घटै छै, तऽ वास्तविक घटना पर आधारित रचना होइ छै। जी। आ तेसर किसिमक होइ छै वास्तविक आ काल्पनिक, आ दुनूके सम्मिश्रण कऽ के रचना कयल जाइ छै। जी। तऽ हमर जे मूल हिसाबे कहबै तऽ तीनू किसिमक रचना या तीनू किसिमक गजल भेटत हमरा। जी जी। अपने किताब निकालने छी कि नहि? जी, हमर एखन धरि संग्रह नहि निकलल छै, मुदा निकट भविष्यमे जल्दी ही आबि जायत। ई तऽ गजल के संगे बेईमानी भेल ने? नहि नहि नहि, एकरो किछु योजना छै। जी। आ ई नहि जे आब विभिन्न गोटे जगह आब अपन अभिलाषा खातिर, जी जी, प्रशंसा खातिर किछु कऽ देबै से नहि छै। एकटा व्यवस्थित तरीकासँ एकरा निकालऽके हमर योजना अछि। विवाह दान केली कि नहि कुंदन? जी नहि, एखन धरि नहि केने छी। कहिया करबै आब? आब बहुत कठिन सवाल छै, जकर जवाब हमरा अपना लग नहि छै। एकर जवाब अहाँ लग नहि अछि? जी, आबै वाला सब समयमे भऽ सकै सम्भव। ए मतलब एकटा हम गोप्य बात पूछऽ चाहब अहाँके, मतलब ई हमरा अहाँके व्यक्तिगत, जी जरूर पूछ सकै छी। ई हमरा हाथमे अहाँके चीज नहि छै, मतलब ई लव सबके चक्कर नहि है कि? लव सबके चक्कर जे छै से प्रेम केनाइ कोनो खराब बात नहि छै। नहि छै, ओहो बुझै छी अहाँ, ऊपरसँ प्रेम नहि नहि ओहो चीज बुझै छी अहाँ। आ प्रेमगर अहाँ कहै छै ई वियोगवला, हमर गजलो लिखै छी अहाँ, एहिमे तऽ ओहिमे बाँकी की अछि? हँ, तऽ हम तऽ कहलहुँ जे रचनाके तीनटा पक्ष छै, ओहिमे एकटा काल्पनिक पक्ष छै। तऽ ई रचना सब जे छै से हमर काल्पनिक पक्ष दिस जाइत अछि। जी। आ जखन हमर व्यक्तिगत बात पुछबै तऽ हमर व्यक्तिगत जीवनमे आब कहबै तऽ हमरा एखन धरि ओहन अवसर नहि आयल छै। जी जी। ई मतलब प्रेम उरेमके चक्करमे नहि छै अहाँ? कहलहुँ तऽ एखन धरि ओहन अवसर जीवनमे नहि आयल छै। तऽ दिलीप दरभंगा कहै छै अहाँके, जी, तोर जीवन छौ बेकार रे मिता प्यार नहि भेलौ, तऽ एहिमे अहाँ की कहै छी? एहन तऽ नहि अहाँके कहने अछि? नहि, तऽ प्यार तऽ छै ने, प्यार तऽ भऽ रहल छै ने, हमरा सब बहुत के प्यार कर रहल छै। नहि नहि, एकटा छोट उम्रमे छै से बहुत के व्यक्ति हमरा एखन रेस्पेक्ट कऽ रहल छै, ओ एकटा प्यार छै। अहाँ हमरा स्टूडियोमे बजेले बड़का प्यार छै। नहि, दिलीप दरभंगा के ओ प्यार नहि छै। जी। ओके, अहाँ संगे और बातचीत हम करबे करब मिथिलाञ्चलमे। अखनके लेल फेरसँ हमरा सबके पालो भेल अछि एकटा छोट विश्राम लेबऽके। एहिके बाद हम फेरसँ हिनका संगे बातचीत करबे करब। मित्र लोकनि, ई छथि युवा गजलकार कुंदन कुमार कर्णजी। सुनि रहल छी कार्यक्रम मिथिलाञ्चल मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्जमे। अखन के लेल छोट विश्राम राखऽ चाहब कार्यक्रम मिथिलाञ्चलमे। आदरणीय महानगरवासी दाजुभाइ तथा दिदीबहिनीहरूमा हाम्रो काठमाडौँ सफा काठमाडौँ अभियान सफल पार्न काठमाडौँ महानगरपालिकाको अनुरोध। आफ्नो घर पसलबाट सकेसम्म फोहोर कम निकालौं, कुहिने र नकुहिने फोहोर घरमै छुट्याउँ। कुहिने फोहोर महानगरपालिकाले हप्तामा 3 दिन संकलन गर्नेछ। नकुहिने फोहोर हप्तामा 1 दिन शनिबार मात्र संकलन गर्नेछ। फोहोर मैला जताभावी नफाली महानगरबाट खटी आएको गाडी, रिक्सा र कन्टेनरमा मात्र फ्याल्नुहोस्। फोहोर मैला जताभावी फ्यालेमा महानगरपालिकाले पक्राउ गरी रु 500 देखि 1 लाखसम्म जरिवाना र 3 महिनासम्म कैद गर्न सक्नेछ। यदि कसैले फोहोर जताभावी फ्यालेको देखेमा कामपा वातावरण विभागको फोन नम्बर 4 22 72 40 र 4 23 17 19 मा खबर गरिदिनु हुन हार्दिक अनुरोध गर्दछौँ। काठमाडौँ महानगरपालिका। नमस्ते, मेरो जापानी नाम मासायुकी टोकुदा हो, मेरो नेपाली नाम उल्लास हो, म जाइकाको भोलन्टियर हो अनि अहिले काठमाडौँ महानगरपालिकाको वातावरण व्यवस्थापन विभागको भोलन्टियरको काम गर्दैछु। अहिले काठमाडौँ त धेरै विकास गरेर धेरै फोहोर भएको मलाई एकदम दुःख लाग्यो। तर एकजना एकजनाको विचार अलिकति चेन्ज गर्ने भने सफा हुन्छ। त्यसैले सबै मिलेर सहर सफा राखौँ है। धन्यवाद। Metro FM. स्थानीयपनको आवाज मेट्रो एफएम 94.6। फिर से स्वागत अपने के कार्यक्रम मिथिलांचल में। सुनल सी कार्यक्रम मिथिलांचल मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्ज में अहाँ सबके साथ में हम छी सरोज खिलाड़ी। हमरा साथ में छथि युवा गजलकार कुंदन कुमार कर्ण जी। उनका फिर से कार्यक्रम में स्वागत कर चाहे छी। फिर से स्वागत है अपने के कार्यक्रम मिथिलांचल में। धन्यवाद। संगे जे सब जे केओ सुनि रहल छथि हुनका सबके सेहो। अब कुंदन जी हमरा ई कहि दिअ जे अहाँ के विचार में कविता आ गजल में की की फरक छै? कविता आ गजल जे छै से एकटा अपन अलग विधा छै। गजल के एकर अपन नियम कानून छै, गजल के एकर अपन अनुशासन छै। तऽ जी जी कविता छै पृथक छै, एकरा फरक छुटेबै तऽ एहिमे दर्जनों फरक भऽ जेतै। जी जी जेना गजल के नियम छै कि जेना गजल में 5टा शेर हेबाके चाही, एकटा नियम छै। एकर बाद गजल सदैव बहर में हेबाके चाही, बहर अर्थात छंद में हेबाके चाही जी से छै। आ गजल के हरेक शेर में 2टा पाँति होइ छै। ई कविता में ओ नहि होइ छै। कविता एकटा अलग विधा भेलै, ओकर अपन अलग नियम कानून छै। जी जी किछु लिख देबै कविता भऽ जेतै, मुदा गजल के एकर अपन नियम कानून, एकर अपन अनुशासन छै। ताहि कारण से ई बाकी अन्य विधा से पृथक छै। दुनू में बहुत फरक छै ने? जी हरेक गजल कविता भऽ सकै छै, लेकिन हरेक लेकिन कविता गजल नहि भऽ सकै छै, नहि भऽ सकै छै। गजल के जे प्रत्येक शेर छै ओ शेर अपने आप में एकटा स्वतंत्र कविता मानल जाइ छै। और बातचीत सब करबे करब कुंदन जी, बीच में एकटा फेर हम अहाँके रिक्वेस्ट करऽ चाहब फेर हमरा सबके श्रोता के लेल जे एकटा गजल के तरफ जाय हमसब। जी अपने के इच्छा। जी एकदम अहाँ सब मतलब बेसी से बेसी गजल सुनऽ के मनोरंजन अछि लेबऽ के विचार में छी हमसब। तखन अहाँ तैयार छी एकटा गजल के लेल? जी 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 सुनायल जाय प्लीज। एकटा गजल अछि हमरा लग। जी जी लयबद्ध नहि अछि, एकरा ओहिना वाचन करके सुना रहल छी। जे कि छै जे कखनो की देखल जाइ छै जे ककरो अहाँ बेसी आदर कऽ देबै जी तऽ ताहि आदमी लग तकर महत्व घटि जाइ छै। तऽ किछु एहने विषय वस्तु पर एकरा प्रेम प्रसंग, राजनीतिक प्रसंग, सब स्वाद वाला शेर सब छै गजल में सुना रहल छी। तोरा आदर की केलियौ तू तऽ हमरा सस्ता बुझि लेलही। तोरा आदर की केलियौ तू तऽ हमरा सस्ता बुझि लेलही, बस अपना के गुलाब हमरा सुखल सन पत्ता बुझि लेलही। मोनक कुर्सी की देलियौ बैस तोरा एके क्षण लेल हम। मोनक कुर्सी की देलियौ बैस तोरा एके क्षण लेल हम, हमरे जिंदगी के तू अपन राजनीतिक सत्ता बुझि लेलही। गजलक गंभीरता मधुरता असल में तोरा की मालूम। गजलक गंभीरता मधुरता असल में तोरा की मालूम, हमरा शायर तऽ बात दूरक अपन तू भगता बुझि लेलही। शारीरिक हाव भाव तोहर बुझाइत रहल एना। शारीरिक हाव भाव तोहर बुझाइत रहलो एना, जेना नेहक रहे पहिल बेर हमरे खगता बुझि लेलही। अंतिम शेर अछि जी। नहि छै जे मोन में रहल चाह नेहक कोनो कुंदन हमर। नहि छै जे मोन में रहल चाह नेहक कोनो कुंदन हमर, तै मोनसँ हम किएक जोड़ब अधूरा नाता बुझि लेलही। तोरा आदर की केलियौ तू तऽ हमरा सस्ता बुझि लेलही, बस अपना के गुलाब हमरा सुखल सन पत्ता बुझि लेलही। वाह बहुत बढ़िया शब्द सबके सेहो प्रयोग अछि कुंदन जी। जी जे सही कहलियै जे किछु आदमी एहन होइ छै जे बेसी माया प्रेमसँ ओ एतेक मतलब एक प्रकारसँ फूलि गेल, दुलारसँ बिगड़ि जाइ छै। ओहिमे अहाँके खास कऽ तऽ आओर बेसी हेप लेने है। नहि नहि सुखल पत्ता एके बेर अन्याय छै रे। तऽ नहि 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 तऽ सुखल पत्ताके अपनो महत्व होइ छै। सुखल पत्ता जड़ै छै ओहिसँ लोकके आगि भेटै छै। अच्छा कुंदन जी आब हमरा कहू जे अहाँके घर परिवारमे सेहो केओ गजल लिखथिन कि नहि? हमर घर परिवारमे ककरो कोनो साहित्यिक इतिहास नहि छै। नहि छै। नहि छै। हमरा बुझा रहल हम ई पहिल व्यक्ति छी जे साहित्य दिस जे हम मतलब जा रहल छी। तब एकाएक अहाँके मोनमे केना कऽ ई गजल प्रति एतेक भावना उत्पन्न भेल जे घरोमे केओ नहि अछि घर परिवारमे, तऽ अहाँ गजलमे लिख लेलियै? किनका मार्फत, किनको सँ सिखलियै, की केलियै अहाँ? जखन लिखबाके प्रयास, सबसँ पहिले व्यक्तिके जे छै सफल हेबाके लेल पहिले कोनो भी क्षेत्रमे ओकरा अपन रुचि हेबाके चाही। जी, सही बात छै। जखन अहाँके रुचि अछि तऽ अहाँ सीढ़ी पर पहिल सीढ़ी पर, एकटा सीढ़ी पर अहाँ ओहिना चढ़ि गेलहुँ। आ जखन रुचि अछि तखन अहाँ केना सिखबै, की सिखबै, से बाट भेटैत जाइ छै। तऽ हम एहिना गजल, शेरो शायरी सब पहिलेसँ लिखैत रही, फेसबुक पर शेयर करैत रही। तकर बाद सोशल मीडिया सब पर विभिन्न साहित्यकार सबसँ हमरा सम्पर्क भेल। ई आशीष आशीष अनचिन्हार जीके चिन्हैत हेबै, राजीव रंजन मिश्र, पंकज चौधरी लगायतके व्यक्ति सबसँ सम्पर्क भेल। तऽ हुनका सबके संगतमे आबि के जे छै से एकर मुख्य बात सब जे बाँकी किछु हमरा जानकारी नहि रहै, जतेक जानकारी रहै ततेक ततेक लगत हम अगाडि बढ़ैत रही। जे सब नहि रहै तऽ से सब हुनका सबसँ सुझाव, सलाह, सहयोग भेटल। तकर बाद हम निरन्तर अभ्यास करैत ओहिमे प्रखर होइत गेलहुँ। तऽ एहिमे अहाँ लगलाके बाद अहाँके घरमे, अहाँके गाम घरमे, अपने परिवारमे ई सब नहि कहलक, मतलब केओ जब ई बिगड़ि गेली से सब नहि कहलक? जी नहि। कोनो मतलब घरैसी? हमर परिवारमे सब एकरा सकारात्मक रूपसँ लऽ रहल छै। आगाँ बढ़ऽके लेल कोनो दिक्कत भेल कि नहि भेल? कोनो दिक्कत नहि छै, एहिमे कोनो दिक्कत नहि होइ छै। नहि, मतलब केकरोसँ सहयोग मङ्गली तऽ बुआ रे एहि पेशामे नहि लाग, बिगड़ि जेबै, कोनो काम नहि छै, तेहन के नहि छै। हमरा कमाइ, हँ, मैथिली साहित्यमे तऽ एखन प्रोफेशनलिज्मके हिसाबसँ कहबै तऽ किताब निकालबै या प्रकाशित करबै तऽ बिक्री हेतै, कमाइ हेतै, आ तखन अवस्था तऽ नहि छै। मुदा एकटा एहनो एटमोस्फेयर, वातावरण हम मिथिलाञ्चलमे क्रिएट करी जे हमर उद्देश्य अछि, आ ओ हेतै कि एहनो दिन एतै जेकि अहाँके मैथिली पोथी सब जे एखन नहि कोइ कीनऽ चाहै छै, खोजि खोजि लोक सब कीनतै। किछु दिन पहिले अहाँके कोनो शायद पुरस्कार उस्कार सेहो भेटल है? हाँ, एकटा मैथिली सिने संसार पत्रिकाके वार्षिक उत्सवमे हमरा सम्मान केने रहै। जी जी जी। ओकर की कोन कारणसँ राखि, मतलब गजल लिखै छथिन कि आओर किछु के कोनो कारण? विशेष जे मैथिली गजलमे कलम चला रहल छी तऽ हमर तऽ मेन पहिचाने अछि। केओ कतहु बजाबै छै तऽ केओ सम्मान करै छै। जी जी। तऽ मुख्य कारण इएह रहै छै। हँ हँ ई गजली गजली लऽ कऽ। लेकिन बहुत कार्यक्रम सबमे अहाँके सहभागिता नहि रहैए ने? एना होइ छै, सहभागिता जखन मिथिला मैथिलीके बात होइ छै तऽ हम ओहिठाम प्रायः उपस्थित हेबऽ चाहै छी। तथा आब जिन्दगीके विभिन्न कार्य व्यस्तताके कारण कतहु नहि जा पाबै छी, कोनो जानकारी नहि भेटल तेँ। मुदा जखन हमरा कोनो चीजक या मैथिली कार्यक्रमके जानकारी रहैत अछि तऽ हम बिन बजेने ओहिठाम पहुँच जाइ छी। मिथिला मैथिलीके बात अबै छै, अहाँ कहलियै मिथिला मैथिली, मैथिलीके माटि पानिसँ जुड़ल कोनो गजल नहि अछि अहाँ? जी छै। छै तऽ एक बेर देखल जाय, सुनायल जाय ने। बहुत दिन एकटा छै जे कि आब अपन पड़ोसी देशमे जे मिथिला राज्यके लेल मांग भऽ रहल छै तऽ ओहिठाम से किछु जे छै छै पाठक सब, हुनका सबसँ आवाज एलै जे ओ दिस किछु कलम चलाबियौ, तऽ हुनके सब लेल भी खास कऽ के ई गजल हम रचना केने रही, सुना रहल छी। जी प्लीज, सुनायल जाय। बहरैयो मैथिल घरसँ मोनमे ई ठानि कऽ, बहरैयो मैथिल घरसँ मोनमे ई ठानि कऽ, लेबे करब मिथिला राज आब छाती तानि कऽ। हे वीर मैथिल देखा कऽ वीरता अभिमानसँ, हे वीर मैथिल देखा कऽ वीरता अभिमानसँ, आजाद मिथिलाके लेल सब लड़ू समधानि कऽ। बहरैयो मैथिल घरसँ मोनमे ई ठानि कऽ। हो गाम या शहर छी कतौ मुदा सब ठामसँ, हो गाम या शहर छी कतौ मुदा सब ठामसँ, आबू करब आबू करू आन्दोलन रहब जँ मिथिला आनि कऽ। बहरैयो मैथिल घरसँ मोनमे ई ठानि कऽ। चारिम शेर अछि। मेटा रहल अछि पहचान देखते भूगोलसँ, मेटा रहल अछि पहिचान देखते भूगोलसँ, अस्तित्व ई धरतीके बचाउ माय जानि कऽ। बहरैयो मैथिल घरसँ मोनमे ई ठानि कऽ। अपना धरती के लेल, माटि पानि के लेल बढ़िया। एकर अंतिम शेर अछि। जी जी जी। इतिहास मिथिला के दैत अछि गवाही कुंदन। जी। इतिहास मिथिला के दैत अछि गवाही कुंदन। जी। ई भूमि छी विद्वानक सेदिति चलल सब मानि के, बहरइयो मैथिल घर से मोन में ई ठानि के, लेबे करम मिथिला राज आब छाती तानि के। पूरा मैथिली से संबंधित, अपना माटि पानि से संबंधित, अपना देश अपना धरती ने। जी जी जी। अहाँ के एगो चीज बताउ, एतेक बढ़िया शब्द सब प्रयोग कऽ के ई गजल लिखने छी। एकटा गजल खास कऽ के लिखनिहार साथी सबके बीच में हमरा एगो चीज हमरा अखन तक नहीं बुझल है, हमरा बुझाउ कुंदन जी। जी। जतेक आदमी गजल लिखी छथि जी अंत में अपन नाम लिखी छथि, मतलब किया, मतलब अहाँ सबके मतलब गजल में ई जे गजल मुख्यतः जे कि अरबी साहित्य से आयल छै जी, तऽ छंद में की होइ छै तऽ परंपरा छै गजल के, जे कोई शायर रहै छै जी ओ गजल के अंतिम शेर के अहाँके मक्ता कहल जाइ छै। ओ मक्ता में अपन नाम राखि सकै छै। जेना अहाँ मिर्जा गालिबे के गजल सब सुनैत हेबै। जी जी। इश्क ने कर दिया निकम्मा गालिब वरना हम ही आदमी थे बड़े काम के। तऽ गालिब शब्द के तऽ गालिब हुनकर नाम छलै। से शायर जे कोनो भी रहै छै तऽ ओ अंतिम शेर में अपन नाम के प्रयोग कऽ सकै छै, अनिवार्य नहि रहै छै तथापि कऽ सकै छै। किया तऽ अंतिम शेर पढ़ला के बाद कोई व्यक्ति के बुझा हेतै जे ई गजल हिनकर रचना छै। हमरा हमरा की बुझाइ कुंदन जी, जी गजल लिखै छथिन ओ सब बहुत मेहनत से, जी हुनका सब बुझाइ छै कि हम सरोज जी के सुनाबी तऽ सरोज जी अपन बना ले गजल के, तऽ अपन नाम धऽ दै छथिन। हमरा तेना नहि, ई गजल के परंपरा छै। ए परंपरा, ई एकटा गजल के शोभा छै। ए हम हमरा से बुझाइ फिर यहाँ प्रख्यात गजलकार सभक शेरो शायरी में देख सकै छी जे गालिब जे छै हुनकर जे छै एखन वर्तमान में 11,000 से बेसी हुनकर शेर सब रचनाकार भेटल छै। जी जी। तऽ ओहिमे अहाँ सुनि सकै छी। हुनकर एकटा शेर हमरा मोन पड़ि गेल, सुना दै छी अहाँके। एकदम एकदम सुनायल जाय। उनकी आंखें देखकर हम फिदा हो गए गालिब। एहिमे जे गालिब छै से हुनकर नाम छै। नाम छै जी। उनकी आंखें देखकर हम फिदा हो गए गालिब, न जाने वो आईने को कैसे देखती हुई। तऽ ई जे छै से कयल जाइ छै तऽ ओहि हिसाबे जे छै से सब शायर सब अपन नामके प्रयोग केलक। आ बहुत नीक प्रश्न पुछलहुँ, किया तऽ बहुत केओ एहि बात लग असमंजसमे रहै छलै। कते लोक कहै छलै जे अहाँ तऽ लास्टमे अपन नाम दऽ कऽ चीप बना दै छी, सस्ता बना दै छी गजलके, मुदा तेना नहि छै। गजलके परम्परा छै, आ ई हजारो बरिस पहिने के परम्परा छै। आ जँ अहाँ गजल लिख कहबै, अहाँ शायर छी तऽ अहाँ राखि सकै छी एकरा। ई नाम दू सन्दर्भमे राखल जाइ छै। एकटा तऽ ओना नाम राखि सकै छी, आ जँ अहाँके नाम कोनो अर्थ दऽ रहल अछि तऽ अर्थोके हिसाबसँ जे छै से ओहिठाम राखि सकै छी। जेना ककरो नाम विजय छै तऽ विजय शब्दके तऽ अर्थ होइ छै, तऽ कोनो अहाँके लास्टमे अन्तिममे जे मक्ता लिखलियै तऽ मक्तामे अगर विजय शब्द आबि कऽ कोनो अर्थ दऽ रहल छै शेरमे तऽ अर्थोके हिसाबसँ शब्दोके हिसाबसँ प्रयोग कऽ सकै छी आ नामो हिसाबसँ प्रयोग कऽ सकै छी। अहाँके नामके कोनो अर्थ होइए कि नहि? कुंदनके मतलब की भेलै? कुंदनके मतलब कुंदन एकटा भगवानो के नाम कोनो रहै जे कि हम सुनने रही। एकरा संग शाब्दिक अर्थ कहबै तऽ एकर अर्थ होइ छै, अर्थ होइ छै जेना शुद्ध सोना, मतलब एहन सोना जाहिमे कोनो किसिमके मिलावट नहि होइ, तऽ शुद्ध शुद्ध सोना के कुंदन कहल जाइ छै। हमरा बुझाइ कथी जी, कुंदन के मतलब भेलै कुंदन दे दनादन, एकदम गजल पर गजल ठोकि देबऽ के छै। हम फिर से बुझी से तऽ अपने सब नहि, हम कनिका एना नहि से नहि छै कुंदन, हम कनिका कमे बुझै छियै। हमरा फेर एना बुझाय जेना जेना अहाँ नाम कहलियै ने, प्रायः गजलमे नाम रखबे करै छथिन गजलकार सब, तऽ बुझाय जे जेना मतलब जेना हमरा सुनेथिन वा केकरो सुनेथिन तऽ हमर गजल ई नहि कहूँ चोरा ले तऽ अपन नामे धऽ दै छी ओहिमे बरू, हम फेर से बुझी फेरू एना स्पष्ट। एकर अनिवार्यता नहि रहै छै, नहियो दऽ सकै छी प्रायः मे रहै, मुदा देला से जी कोनो गड़बड़ी नहि। हरेक शायर जी एहिमे देल करै छै। जी जी जी। लेकिन प्राय मे रहै छै, प्राय रहै छै, प्राय देल करै छै। प्राय गीतो सब बजबै छी हम एहिठाम, ओहिमे अपन नाम जेना गायके के नाम दिलीप दरभंगिया कहै छै, ओहिना ओना से सब रहै छै। जेना विद्यापति के गीत सब अहाँ सुनबै ओहो मे रहै छै, तऽ विद्यापति के हरेक गीत मे अहाँ अंत में विद्यापति के नाम भेटल रहै छै। तऽ ई एकटा राखल जाइ छै। जी जी जी। जे कि आब कोनो सर्जक के अपन अधिकारक बात छै। आ एकरा सब के सम्मान करबाक चाही। जी एकदम जी। अब चलू एकटा जानकारी सेहो आइ भेटल हमरा नाम रखबाके कारण की छै कहिके। हिनका संगे और बातचीत सब हम करबे करब मित्र लोकनि। अखन के लेल पालो भेल अछि फेरसँ एकटा छोट विश्राम के। काठमाडौँ महानगरपालिकाको सिटी मार्केट खाली गर्ने सम्बन्धी अत्यन्त जरुरी सूचना। गत वैशाख 12 गतेको विनाशकारी भूकम्पबाट काठमाडौँ महानगरपालिकाको कार्यालय भवन क्षतिग्रस्त भई कार्य सञ्चालन गर्न नसकिने भएको हुँदा गत यही वैशाख 23 गतेको महानगरपालिकाको बोर्ड बैठकबाट पुरानो बस पार्क स्थित सिटी मार्केट भवनमा कार्यालय सञ्चालन गर्ने निर्णय भएको यहाँहरूलाई अवगत नै छ। पूर्व सूचना अनुसार यही जेठ 8 गते भित्र आफ्नो पसल कवलहरू खाली गरिदिनु हुन पुनः सूचित गरिन्छ। पुनश्च सम्मानित सर्वोच्च अदालतको आदेश बमोजिम सिटी मार्केट भाडामा लगाउने महानगरसँगको सम्झौता रद्द भइसकेको समेत स्मरण गराइन्छ। अटेर गरी पसल खाली नगरेमा महानगरपालिका आफैले हटाउन बाध्य हुनेछ। काठमाडौँ महानगरपालिका। काठमाडौँ शहरभित्रका सडकमा शहरवासीले रातको समयमा फोहोर फाल्ने गरेको देखिएकोले महानगरपालिका कार्यालयले अनुगमन गरिरहेको छ। होसियार रहनुहोस्, रातको समयमा फोहोर फाल्न जाँदा पक्राउ परिएला। सडक चोक गल्ली सार्वजनिक ठाउँमा फोहोर फाल्नु हुँदैन। काठमाडौँ महानगरपालिका वातावरण व्यवस्थापन विभाग टेकु। दण्ड जरिवाना सजाय हुन्छ, नियमले कसैलाई छोड्दैन, थाहा छ नि। संस्कृति विविधता र जातीय एकताको आवाज मेट्रो एफएम 94.6। संस्कृति विविधता र जातीय एकताको आवाज मेट्रो एफएम 94.6। स्थानीयपनको आवाज मेट्रो एफएम 94.6। फिर से स्वागत अहाँ सबके यहाँ सबके अंतिम विश्राम के बाद कार्यक्रम मिथिलांचल सुनि रहल छी अहाँ सब मेट्रो एफएम 94.6 मेगाहर्ट्ज में। अहाँ सबके साथ में हम छी सरोज खिलाड़ी, हमरा संगे छथि पाहुन कुंदन कुमार कर्ण जी जे युवा गजलकार छथि। अब हिनका संगे के बातचीत हम फिर से आगा जोड़ऽ चाहब। फिर से अपने के स्वागत है इस कार्यक्रम मिथिलांचल में। कुंदन जी, अहाँ के विचार में जिंदगी की छै? जीवन के कोनो एकटा सीमित परिभाषा नहीं छै जी। व्यक्ति पीछे जीवन के परिभाषा अलग अलग होइ छै। हमर कहबै तऽ जीवन के नाम से जीना है किछ केनाइ। जी जी, ई छै जिंदगी। जीव जीना है किछ केनाइ कि जीव हमरो जीव दिउ। ई तऽ छै, अहाँ दोसर के मारि नहि सकै छी, मुदा जिंदगी के अर्थ अहाँ जा धरि जियै छी जीव, मुदा किछु करू, किछु करबे करू ने। जखन किछु नहि केलियै तऽ जिंदगी जिंदगी कोनो जिंदगी नहि छै। ओ जिंदगी के काम नहि छै, नहि छै, बेकाम छै। बेकाम बेकाम तऽ नहि कहबै, लेकिन ककरो जखन काम मिलत तऽ बेकामे भऽ गेलै। जिंदगी से सम्बन्धित एकटा गजल अछि कि नहि अहाँ लग? जी छै, छै जीवन से सम्बन्धित छै गजल जी। पोइटिव तरीका से बहर में लिखल गयल छै, सुना रहल छी जी। एकदम कृपया सुना। आब कहले जिंदगी की छी तऽ एकर परिभाषा एक गजल में भेट जायत। एकदम एकदम देल जायत। जिंदगी एक वरदान छी, पहिल पाँति में अहाँके परिभाषा भेट गेल जी जी एकदम। जिंदगी एक वरदान छी, दैवक देलहा दान छी। जिंदगी एक वरदान छी, दैवक देलहा दान छी। राखू सोच मोनक सही, राखू सोच मोनक सही, जिंदगी पैघ सम्मान छी। कर्मक बाट पर नित चलू, कर्मक बाट पर नित चलू, कर्मे पूर्ण पहचान छी। बुझ संघर्ष जीवै जखन, चारिम शेर, बुझ संघर्ष जीवै जखन, जिंदगी शान अभिमान छी। कुंदन बुझ चलल बात ई, कुन्दन बुझि चलल बात ई, जिंदगी 2 दिनक चान छी। अंतिम छै। तऽ ई गजल में अहाँके जिंदगी के परिभाषा विभिन्न तरह भेट गेल है। कुंदन जी, हमरा एगो चीज आश्चर्य लागि रहल है, अहाँके हमरा सबके बातचीत के क्रम में जे बात आबि रहल है ओहिसँ सम्बन्धित अहाँके गजल है कि नहि? तऽ अहाँ कहै छी हँ, अहाँ गजलकार कि अहाँ कंप्यूटर से कहू? फेर कहल जाउ बेर। अहाँके जेना हमसब बातचीत कर रहल छी अखन, जी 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 बातचीत के क्रम में जे हम कहि रहल छी, अहाँके जेना जिंदगी से बात भेल, माटि पानि से बात भेल, जी एहिके गजल सुनायल जाय तऽ अहाँ कहै छी हँ छै कि, तऽ अहाँ फटाक से सुना दै छी। अहाँ गजलकार छी कि अहाँ कंप्यूटर छी, हम से नहि बुझि रहल छी तखन से। हम आदमी छी हँ हँ आ कंप्यूटर के निर्माण तऽ आदमीए करै छै। जी आ तथापि जे हमर रचना सब छै, जी जी हमरा लिए सब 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 ओतबे छै। हँ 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 किया तऽ ककरो जे 2टा धिया पुता छै तऽ पुछबै जे कोन से बेसी प्रेम अछि आ कोन से नहि, हँ हँ दुनू अहाँके दुनू धिया पुता के नाम किया याद अछि? जी जी तऽ तहिना ई धिया पुता सब जे छै हमर सृजना सब, जी एकरा तऽ हम बिसरि नहि सकै छी। नहि बिसरि सकै छी। जी एकटा फेरसँ अहाँके अनुरोध करऽ चाहब, एकटा फेरसँ एकटा प्रेमगर कोनो यदि गजल अछि तऽ सेहो सुनाबऽके फेरसँ करू, किया तऽ हमरा सभलग समय कम अछि, हमसभ गजल बेसी सुनाके ओहिमे छी एखन मूडमे। जी हमरा सभलग समय एकदम 6-7 मिनट मात्र बाँकी अछि कार्यक्रमके अच्छा लेल, तऽ हम फेरसँ एकटा गजलेके लेल अपनेके अनुरोध करब। जी, एकटा गजल सुना रहल छी। जी, गाबऽवला कोनो अछि कि नहि? गाबि तखन बहुत बढ़िआँ। गाबऽ वाला जी गाबऽके लेल एकरा कनि अभ्यास करऽ पड़ै छै जी तखन होइ छै, तऽ ई लयबद्ध नहि छै एखन। तऽ अखन जे अछि से सुनाउ, ओहिके बाद गाबऽवला कोनो याद अबै तऽ सेहो सुनाउ। जी, तऽ हम एखन दोसर सुना रहल जी छी एकटा। जी कृपया। साँच में शायद वो नहीं चाहैत रहे। सुनि रहल छी? एकदम नहि सुनऽके बाते नहि छै। अपने प्रतिक्रिया देल दो शेर पर, हम्म, तखन जे छै से विचार श्रोता सबके नीक जी लागतै। एकदम एकदम। साँच में शायद वो नहीं चाहैत रहे, हम्म मोन झूठे सदिखन पतियाबैत रहे। हम्म हम्म साँच में शायद वो नहीं चाहैत रहे, मोन झूठे सदिखन पतियाबैत रहे। फूल हमर आगू ओ सुन्नर फूल जकाँ, फूल हमर आगू ओ सुन्नर फूल जकाँ, बाग पाछू अनकर गमकाबैत रहे। हम्म हम्म साँच में शायद ओ नहीं चाहैत रहे। तेसर से, हम हियामे बैसेलहुँ बुझने हे अपन, हम हियामे बैसेलहुँ बुझने हे अपन, तैं सेदती हमरा ओ तर पाबैत रहे। साँच में शायद वो नहीं चाहैत रहे। साँच नेहक दुनिया में अछि मोल कहाँ, आ ई मोल अछि कि नहि अछि अहाँके शायद मालूम है। हँ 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 एकदम। साँच नेहक दुनिया में अछि मोल कहाँ, लोक जाहिमे जिंदगी बिताबैत रहे। हम्म हम्म साँच में शायद वो नहीं चाहैत रहे। जाइ छल मंदिर नित कुंदन संग मुदा, आ एहिमे हमर नाम आयल जे प्रश्न पूछने रहियै जी से प्रश्न भऽ गेल पहिने। जाइ छल मंदिर नित कुंदन संग मुदा, प्रार्थनामे दोसरके मांगैत रहे। हम्म साँच में शायद वो नहीं चाहैत रहे, मोन झूठे सदिखन पतियाबैत रहे। ई साफ कपटी, साफ कपटी छल कुंदन जी। एकटा रचना मनोरञ्जन हिसाबे एकरा लऽ सकै छी। जी, मंदिरे जाय काल में कुंदन जी कोनो खदिया में धकिया दी ओकरा? नहि नहि नहि, एना नहि हेबाक चाही। हम तऽ ककरा धकियाब? हम तऽ धकिया देती कुंदन जी। अहाँ तऽ खेलाड़ी छी ने, हम अखन कुमार छी। कुंदन जी, कोनो हमसब सम्भवतः 54-55 भऽ गेल अछि, 11:54 बाजि रहल हमरा सबके जी रेडियोमे। अन्त तरफ हमसब चलि आयल छी। जी आ अन्तमे हम चाहै छी यदि कोनो गजल अहाँ गाबि कऽ सुनाबि सकै छी तऽ हमसब फेर गजल तरफ छी अहाँके, जे कोनो याद अछि अपनेके देखल जाय, अपनेके मेमोरीके डाटामे अच्छा, हम याद कयल जाय। गाबि कऽ सुनाबऽ वाला गजल कहलियै अपने? जी जी एकदम गाबि कऽ कोनो होइस तऽ हमसब कार्यक्रमके समापन करी अपनेके एहि एकदम झमटगर गजलसँ, अपनेके सुमधुर आवाजसँ अच्छा, कार्यक्रम हम मिथिलाञ्चल। कोशिश मोन पारि रहल जी छी। जी एकदम मन ओना पारू ताबे हम गाबऽके लेल तऽ एकरा अभ्यास जी केलाके बाद जे छै से नहि कोनो बात नहि, हमसब कहै छै गायक के थोड़ी आयल छै हमरा सबके प्रोफेशनल, हमसब गजल काज छी, जते मनोरंजन कर रहल छी गजल के हिसाबसँ आयल अछि कोन मेमोरीमे मोन पड़ल गाबल एकटा हम प्रयास करै छी। एकदम एकदम जी। कि जिंदगी में आओ कि दूर जाओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ, बिनु मतलब के रात दिन नहीं सताओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ, बिनु मतलब के रात दिन नहीं सताओ। बोली मिठगर सन अहाँ बाजि फेर, बोली मिठगर सन अहाँ बाजि फेर, हमरा प्रेमक जाल में नहीं फंसाओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ। आगू में देखा क मुस्की अपार, आगू में देखा क मुस्की अपार, पाछू में सिदखन छुड़ा नहीं चलाओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ। चारिम शेर जी। सुच्चा अछि ज प्रेम साँचे अहाँक, सुच्चा अछि ज प्रेम साँचे अहाँक, सब किछु बुझि हमरे हिया में सजाओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ। अंतिम शेर। राखू नित कुंदन जकाँ शुद्ध मोन, राखू नित कुंदन जकाँ शुद्ध मोन, बस झूठक कखनो हँसी नहीं हँसाओ, कि जिंदगी में आओ कि दूर जाओ, बिनु मतलब के रात दिन नहीं सताओ। धन्यवाद कुंदन जी। अंत में अहाँसँ कह चाहब जे कार्यक्रम सुनि रहल जे श्रोता छथि ओहूमे भऽ सकिए तऽ नयाँ नयाँ जे लिखऽके प्रयास करैत होता गजल कविता, हुनका सबके खास कऽ कार्यक्रम जे सुनि रहल छथि हुनका सबके अंतमे अहाँ की कह चाहै छी? सबसँ पहिले जे अखन जे छै एकटा सकारात्मक चीज देखल गेल छै जे नयाँ नयाँ युवा युवती सब जी मैथिली सृजना साहित्य गजल दिस अपन रुचि राखि रहल छै। जी जी। तऽ हुनका सबसँ हम हुनका सबके जानकारी कराबऽ चाहब जे अहाँ सब गजल रचना सीखऽ चाहै छी या जे एहि सम्बन्धी किछु अहाँ सबके असमंजस छै जी या अहाँ रुचि राखै छी तऽ व्यक्तिगत रूपसँ सेहो हमरा सम्पर्क कऽ सकै छी। हम अहाँ सबके जे सहयोग हेतै से पूर्ण समय दऽ कऽ सकै छी, से हमर प्रतिबद्धता अछि। एहिके लेल कतऽ अहाँके सम्पर्क करत? अहाँ अपन नंबर देबै की? कुंदन कुमार कर्ण कहिके फेसबुक आईडी छै, हमरा फेसबुक से सेहो जुड़ि सकै छै। हमर मोबाइल नंबर छै अहाँके 9843 05631। फिर से कहल जाए। 9843 जी 05631। एहिपर सेहो 98 4 33 0 56 31 एहिपर सेहो सम्पर्क कऽ सकै छी। जी जी। आ बाँकी किछु कह साहब तऽ किछु जमा एहनो देखल गेल छै जेना अपना मिथिलाञ्चलसँ काठमाण्डू आबै छै अपने सबसँ भेँट होइ छै तऽ अपन भाषामे बात नहि करै छै। जी जी। खास करके नया जेनरेशनके युवा युवती सब, हुनका सबके अहाँ कहऽ चाहबै जी जखन अहाँ माइएके बिसरि जेबै जी तखन अहाँके अस्तित्व की, जी अहाँके पहचान की। ताहि लऽ कऽ कतहु रहू किछु करू मुदा अपन माटि पानि आ भाषा संस्कृतिके नहि बिसरू। जी। हुनका सबसँ ई कह चाहब। धन्यवाद कुंदन जी जे अपने अपन अमूल्य समय के मिला कऽ ऑफिस के सेहो छोड़ि कऽ जे मैथिली भाषा के कार्यक्रम के लेल जे अपने टाइम देलियै, अपने के बहुत बहुत धन्यवाद। हम सेहो अहाँ प्रति हार्दिक आभार व्यक्त करऽ चाहब जे हमरा स्टूडियोमे बजेलहुँ आ हमरा अपन विचार राखैके मौका देलहुँ आ अपन गजल जैसे श्रोता सभक समक्ष प्रस्तुत करैके अवसर प्रदान केलहुँ, ताहि हेतु पुनः हम अहाँके हार्दिक आभार व्यक्त करै छी। सङ्गे जतेक श्रोता सब सुनि रहल छै तखन एफ एम मे हुनका सबके सेहो हम अभिनन्दन करै छी। जे मित्र सब सुनि रहल छी अहाँ सब कार्यक्रम मिथिलाञ्चल में युवा गजलकार कुंदन कुमार कर्ण जी संगे के बातचीत हमरा सबके निर्धारित समय समाप्त भऽ गेल अछि। हमसब आब जाइत जाइत अहाँ सबके लेल एकटा गीत छोड़ऽ चाहब। एहि गीत के संगे आजुक कार्यक्रमसँ हम सरोज खिलाड़ी पाहुन कुंदन कुमार कर्ण जी अपने से विदा मांगै छी। अपने के हप्ता खूब नीक जकाँ बीते। जय मैथिली। कने हैस का कहो, कने कैस का कहो, ओ कने हैस का कहो, कने कैस का कहो, कने हैस का कहो, कने कैस का कहो। बता दियो ने सबके बेकार डरे छी, है ये सजनी जो हमरा सो प्रेम करे छी, है ये सजनी जो हमरा सो प्रेम करे छी। कनि हंस का कहो,